हमर बेटा हकते अपना सास सो पोछे पे कोई बोलते रे। अरे छोड़ा, चल बड्ढा खोला। हो गे मौगी छिहत्तरी बने छ पवित्री। हाँ, तोहर बेटा सोना न हगे छौ, सोना हमही पोछि दियो। हाँ, पोछि दियो, पोछि दियो। हमरे कहलक खाली पोछि दियो, पोछि दियो। ओहि मौगी के कोई बेर कहते, मौगी दुलारि छै बहुते, एना मुँहे में फेंक देबो, बुझली कि पर बहुते पैसा दै छै। हाँ मैयो, चलू चलू चलू। हाँ। रे ठकुआ, तेरा मटका मटका ईटा बना रे। मोटका रे, मोटका है, देख लीजिए। प्रणाम यो मालिक। रे आ गया मुंशी। मैयो, पूछियो ने केना ईटा बनबै। मुंशी जी, कनिया अहें पूछियो, तमसे आ गेलखिन। हेलो। यो मुंशी जी, 1000 ईटा बनाब क्या रुपया देबै? ना तऽ भौजी 750 दै छी, अहाँ कहबै तऽ 2000 दए देबै। ए ए, छोड़ू छोड़ू। आ कहलहुँ मुंशी जी, हमरा अहाँके 400 दए देब।